गे कतऽ गेला फूलो फूलो? कथी बाजै छियै? घर ने बैठल छै, देखी कते बड़का भारी बात भेलैया, पूरा टोलबैया के बुझल है आ तो छै यही। कथी भेलै? देखी अथी मनसा नहीं है? हाँ। मनसा के ससुरा से कोई छलैया फोन कयने, कहा ने ओकर घर के लोक सब कहै है जे केहन जरल भाई है, केहन जरल भौजाई है, जे एगो सने सवारी ने लऽ कऽ अबियो, कहा ने दूसै छलै, ओला ठोला मारै छलैया। हाँ। तऽ हमरा कहलकै टोल भैया ओने ऊपर से काकी कहलकै कैला ने जाइ छियै बहिन घर। हमरा भी विचार भेलैया जे मनसा के घरे जाय आ तो कनिका मिठाई के लऽ ढौआ दे, मिठाई तिठाई लऽ कऽ जाइ छियै, जरल मुँह है ओकरा घरबैया के झाँपि झाँपि दै छियै। अहाँके विचार है ने से सुनू। हाँ। ने हमहूँ कहली कथी? हाँ। अहाँके विचार के हाँ। अचार डालू। गए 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 हरा शंखुनी कह के मना कला मारे हे, देखी ता देखी ता हे। आय, कह कहि जा ने, आय, बहिन बहिन कमा के धऽ गेल कि जमाय कमा के धऽ गेल? हाँ, तो वही ना करत रह वो, देख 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 ता एकरा की कहल के जे, एकरा की कहल के जे, देख। से भी कैला गे? बजर गिरो हाथ ने, हाथ ने बजर गिरो, मुंह ने घाव भऽ जा, मुंह ने घाव। चुप चुप, चुप रह, चुप रह। बहिन के घर सन्यास लाके बड़का भारी सेहनता। कैला ने जेबी? कैला कैला ने जेबी? कैला जेबी? आ मार दे, काट दे, मरबे तो मरबे, ई अपन बात कऽ कऽ छोड़बे, ओना नहि छै हम रहऽ वाला। ई अपना नहिरा जाइत तऽ एतऽ एतऽ पूरी पका कऽ, एतऽ एतऽ सनेसबारी लऽ कऽ, आ हमर बहिन के घर है, ओकर तोरा बाप जकाँ जरल नहि है। हम ने बहिन के याद करै छी, हम लऽ कऽ जेबै मिठाई तऽ जेबै, ओते दिना से सकबा लगौली, आ नहि यदि देले तऽ वा ले हम फांसी लगा कऽ ने मरि गेली तऽ फेर हमर नाम ने, नाम ने। मर ना। मरि जइया। मर जो, मर जो। मरि जइबौ हम। सारी है विधवा बन कर रहो। विधवा बन कर रहबे। मरि। टोलबैया के हौ, टोलबैया देखला। हाँ, देखलो। जीव तेरे हमरा मारैया। या, देखो, हमर साय फांसी लगा के मरैया। जीव मनसा के लागी। जीव तेरे हमरा मारैया, देखिया हम मर जबै तऽ ये धोती के घर में नहीं रह दे। या कनी घर में चाटा नहीं रह बांस दे। काट दू, हम घर अपन में नहीं। साय के कनी कंधा पर ल जा। हां, घूम आ घूम केना घूम। कऽ लगतै? घूम, गए घूम, दूर घूम, जो घूम, वो लगबो नहीं हाँ। अबैया। ला टेबुल ला निकाल कऽ, टेबुल ला निकाल कऽ, हम मरबो तऽ मरबो, हम नहीं रहबो। एगो मिठाई के लागे हमरा बहन के मनुआ जरि गेल। सुने जा जो टोलबैया ले, सब आ अपना सुन। नहिरा जाय हो सुन भैया ना। कटी सुन या ना। तऽ या रुक ले, ना, टेबुल ले, ले, कटी। ले, मर ना। या तऽ या तऽ खजुरिया पुरुकिया लऽ कऽ आ हमरा बहन के नहीं दैया, हम चल ना, फांसी ले, चल लगाबै ना, छी। लगो, लगो। हम फांसी लगाबै छी। ये! आ देखै जाइ जो। कनी हमरा उजर का ब्लाउज सिया देब, मसोमात पर कनी डिजाइन वाला हम अथी ब्लाउज पहिरब। देखियौ, देखै जाइ जो गौआ समाज, ई अपना मतार के दै है दऽ लऽ कऽ हमर घर से पूरे कमाय, आ हमरा बहिन के लागी एगो सने सियन दे तऽ भैया कटी के मर पाछू देने है। मर ना, ककर इंतजार करी? या या गर्दै न बोल ले, मरै छियै ना। हाँ तऽ मर ना। मरै छियै हाँ, ना। मर ना। हाँ। मर ना। मरबै ना। टोटी हाँ। वाला नाटक करे, नाटक खोल। नाटक कैला खोलू? वाह, सब छोड़ के कर। कैला खोलू? कैला खोलू? मर जा। मर जा। छोड़ दे। मार दियो, मार दियो। चल, मर छोड़ जा, दे, छोड़। छोड़ दे, छोड़। छोड़ दे, हम अपन मरब। ये अपने टाइम तकै छियै, साँझ पड़तै तब धाब तबर से भरि गाँवमे डिगडिगिया पीट दै छियै। या हम मरऽ वाला छियै, अबै जा जो जमिया गोरा साँझ होबै तऽ मरबी। साँझ के पहिला कैला तकबै, बेसी बेइज्जती नहीं कर, खोल। कैला तो आनबी? हाँ, आनबै। शपथ खो हमर। तोहर शपथ। ले ये तऽ कते जोर से छलै बन्हा गेल। हाँ, ध्यान ला, से लटक नहीं जाओ कहूँ। ला ढौआ ला। से तऽ ढौआ हम ला जी। बुझै छी कि हम मरती तऽ नहीं, नाटक कर छी, सात मौगी के एक मौगी ठहरली ना। देखियो तो नहीं बेसी हमरा महटर बन, आन दिना बनले बनले, यखनी बहिन वाला बात है। अच्छा ठीक है, सुनो, सनेसे बारी चाहिए ना? हाँ। तो हम ढौआ नहीं देब, हम सनेसे देब, अहाँ जाकर फटदानी दऽ देब बहिन। आ, या तऽ तो सनेस आनि देबी, हम गाड़ी घोड़ा ने गोरे गोरे जेबी गए। से हम फुरायब ना, कथी से जायब? होते जो लागा। बहिन नहीं, बहिन ओते जायब ना तऽ बहिन के ससुर के कभी एकटा बैक दियला, बैक में उड़ उड़ के है तो जो जल्दी से लग लऽ के छै सनेस। गई तऽ या आगे हमर नाटक सफल भऽ गेलै। जाइ छियै छौरीके, एगो ठकुआ लागी, एगो भुसबा लागी, केहन केहन पबनी बीत जाइ है, एगो दमछी नहि पठबै है। जाइ छियै मनसाके देबै आ भरि नहि कनबै। आब ओ गौआँ जे हमरा कहने है, समाद पठेलकै जे लुत्ती लागि गेलै, तऽ ओकरा टोलबैयामे डंका पीट कऽ नहि हम कहलियै देखियौ सनेस लऽ कऽ एलियै आ सनेस हम देबै। बेसी बहिन के घर में मिठाई लऽ जाय के सेहनता है ना, आ तेहन का मिठाई लऽ जाइ छी, तेहन का खाइते खाइते मन भरि जेतै। सरधनिया सब। कि हाय हो रामा बहिनी के मिला जय बाई I हम सने सलकना कि बहिनी खुशा होतै हमरो कहतै बड़ निमन भैया हो। आबि गेलै। आ हा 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 कहे बाप जिंदगी में कहियो मिठाई नहीं देखने तेहन करे। आइ गे, कथी है ने? मिठाई है, तेहन मिठाई है, तेहन मिठाई है, अहाँ के बहिन देखते ना त दिल गार्डन गार्डन भ जाय। गदा रखन पैकिंग बड़ निमन हो ले एना। जाओ ना, जल्दी जाओ। त कथी से जइया? गोरे गोरे गई माय गे गेलियो। जा छियै रिक्शा पकड़ि लेबै आ बहिन के जबै भेंट करऽ ला, एकरा पैकिंग ओतै खोलबै। जेना पैकिंग खोलबे ना त पूरा ब्रह्मांड से दर्शन भ जेतौ तोरा तोहर बहिनो के। टाटी वाला हमरा से पंगा ले। के बेटी आइ तो नहीं मामा अभी ह मिठाई लऽ कऽ तब खैहे खूब सा। मामा आबै है? हाँ, तोरा तऽ बकने बकने हम थकि जाइ छी, बैस ना। आइ के मोन भौजी से बड मिठाई खुश खाइ, नजर आबै छियै, मिठाई कथी दे। भेल यऽ? कथी होतै, अहाँ जन ताना मारे वाली तऽ कोई नहीं है। कहै छलियै हमरा नहिरा से तऽ कुछो नहीं अबै हब, आइ हमर भाई अबै है मिठाई लऽ कऽ। मिठाई लऽ कऽ? हाँ। बहुते दिन पर सुनलियै से मिठाई लऽ के आबी। तऽ यहाँ के कोला झरकी पड़े आब। एना करब, आइ तऽ नहि लऽ के तऽ हमरा प्लेट में कऽ के देब, हम सभे अरसिया पड़ोसिया के बांटि देबै। बड कहै छली बोलू नहीं अबै ही के तोरा भौजी के तीन नहिरा से कथू। हाँ होतै। आबि गेलियै, देखलियै धरफड़ाइले कहला रिक्शा पकड़ू, कहला कथी पकड़ू, हबार हबार अपन चलिते चलि एलियै। बोरा दुखैतै ना केना है? हे ठीक है, हे बड़े देखै छियै लम्बा भऽ गेला है। आ तोरा बड़ देखै छियै ओढ़नी नया नया चेंज केने जाइ छ। दुर्जा कोन ढंग के आदमी छ। आइ हो 5 साल पहिले ओतबे टा के रह, अखनो ओतबे टा के छ। की बात, बढ़ के प्लान नहीं है? एकटा बात कहिया? कथी? 5 साल के बाद हमहूँ देखै छियै ने। हाँ। ओढ़नी में ओहने के ओहने लगै छ। केहन लगै छियै? तला दी बाबा कोही के मरे देब हम। हाँ, हमरा कोई गाँव ने कोई चौक कहबे न करिए, हमरा चौक कहे जो निकल से। ए ओ तोर बे कथु कहै छलियै चल कते मिठाई खेबे, बड़े तोरा गाँव से अपमान हमरा गाँव तक ठेक ए गेल। तार बेसी नहीं बाज आवे त मुंह में रस्सी कोच के मार देब। चल चल घर चल, देखबै छियै ई अपना दीदी घर के लागे कते बड़का मिठाई लऽ कऽ एलियै। काय हो देख देख जा, तोरा सने बतियाइ छी। ए देख जा, जो बर कहै छलियै जे मनसा के नहिरा से नहीं आबै है, देखी कते बड़का मिठाई है। अरे सार लड्डू है बाक जो छोड़। की बात? ओना कैला करै छ? आय हो आँय? तोहर ई चीज नहीं छुटलो? कथी कथी है ई सब गोरनी देब? हे बजरे गिरा देब, जा नहीं अपना बहिन के ओढ़नी दिया है। सार मोगी हमरा गाय बैठते। एकटा बात कह ना, सुन ना। कथी है? बहिन ने ह कुमार? बहिन हाँ हाँ। त करा दा न बियाह हम। बियाह करबा? हाँ। हाँ। ओहि के लागी बियाह के विध में हरदी चूना पीस के राखऽ पड़तो। ए सारी रे बहु के केस लटकल होय मेरो। आय दू सार जो टोटी वाला कोही के तोहर छुछो नर आदत नहीं गे। ए, हाँ जीजा तब हमर जो भगबरनी हम जीजा के एगो बहिन के बियाह देगा में केनी छे। हाँ। दोसरो के कोन न दही हौ त कैला हमरा जोरे कैला मुँह ने कान बीच ने दोकान। तो सार सोहदरा जीजा भ जेबौ। भाग जाओ ने, चल न खर काटल छलै, चल कते मिठाई खेबे के पूरी एहिमे कथी हौ? आ छोड़वन देखिबै देखि कथी? क्या? एकरा की कहल के गए, हम अपना बहिन के लागियो ने तो तोरा कैला दिया है जबा कोनी। है चल का घर ही घर ही। हां चल साग दे गे मनसा वाह देवा चलि देखिए, के माय गे भैया गोर लगै छियै। खुश रह खुश रह। देखिए हमर भगिनी कते टा के भऽ गेलै गए, बड़ी बढ़लौ आ बेटी, लेकिन ले धर मिठाई भौजी। पर छलौ। और की हाल चाल? सब चीज बढ़िया है, बड़ बढ़िया। पहले मिठाई खोलू। बहुते मिठाई बुझाइ ना भैया। हम प्लेट लऽ के अबै छी। सुन ना सुन ना, कहै छियै ई गानी वाला के मिठाई कहियो बाप जलम नहीं खैने, एकरा सबके सनेस दऽ दही। आ के छलौ कहैत, कोन बेट खौकी के धिया पुता छलौ कहै जे तोरा नहिरा से कुछो नहीं अबै, कनि कह। हम ही सब कहै छलिया। तो सब खा, खूब निमन से खा, बाबा जिंदगी नहीं हन मिठाई देखने हेबा। भगिनी एतना के अहाँके भऽ गेल देखला फर्स्ट बहुत टाइम दिन छल भऽ गेल तऽ हम कहलियै जे कहिया अबै, ताहि दुआरे हम ई सब कहै छलियै हम सब। दुर्जा एकर चाल ने सुधार ले गई, हमरा अखनो लाइन मार है दुर्जा, हमरा घर वाली है धिया पुता है। सर तू ओकरा देखा सीखी कर छै रे मुंह में दे मंगमे तो बनबे। है देखियौ तऽ भगिनी कते सुन्दर है अहाँके। या भगिनी या बैठ। लो हम सब कोई के मिठाई दऽ दै छी। हाँ जल्दी जल्दी। सबसे पहिले प्लेट में धरू भौजी। गे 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 हमर भगिनी। ई सार लडुआ एते महग मिठाई लऽ के एलियै। हाँ तऽ लेबै नहि मिठाई कहने नहि लबै छियै बात तऽ करै छै। हमरा आउ, हमरा भैया। दू ना एकटा, हमरा दू ना, हमरा रुकू न तऽ। एकेटा दऽ दू ना। बुझाइ भौजी हमरा बड़े मानै। हाँ भौज भौजी मानलकौ हमरा देलकै ढौआ, हम अपना पसीन से कीन लिया। आँय आय हो आहे रौबा। क्या दैया ई कोन मिठाई है? ई मिठाई हमरा कलंक तो भौजी लो आई खाओ, कपाल हम नहीं खेबे। आइयो। तो खा ले। खा छी मोन मिठाई। हम नहि जनै छी कोन वैरायटी के मिठाई यौ? आँय आँय हौ कोन वैरायटी के मिठाई? अरे भाग जा, भाग जा। बेइज्जती करबै लागे हमरा नहीं आबे के छलो त नहीं एता ल के भरि गांव ने बुराई करवा देलकै या। हाँ अथी बारे। हाँ। ई सार के भीतर से गांव में घुसला ना मिठाई के डिब्बा लेना भरि गांव डांस करते करते मिठाई लके लिए बहिन गांव के अपने करे छले। सार के जुरे तब न आय बहु 1 किलो आलू अन्य अन्य होतौ त 1 महीना खाइ हेबे आ मिठाई आन के बहिन ला। ओना नहीं करियो से कहि दै छी मारियो नहीं हमरा। त अगरबत्ती लगा पूजा करिए। अहाँ घर से कहाँ कुछ जुरे हवा। ए केला मारी छी ओकरा सही में त कहया ठीक है। कहि नहीं मारी। भिखमंगा खानदान के छी अहाँ सब बुझलियै? ए अठी बा बेसी बजू नहीं त अठी में छिटका देबे के फाइट में। भाग रहे तेज हमरा गाम बियाह भ गेल आ एहन भैया पकड़ा गेल अहाँ के। आ देखी छी मिठाई दे के अइला। हे कथी कहने छी अहाँ? या गे सहोदरी भाग जा वानी। खा ले मिठाई। हम सोचलिए जे हमरा बहिन के लागी एकरा आत्मा कैला खुललै कैला खुललै। रुका नोर पूछ दे। आ ये भाग भाग जा टोटी वाला कही के देख ले देख ले केना केना करी। मिठाई छै। हे हे जना हम चल, खसौ, जाओ लग से मजाक करी। तो सब चिंता नहीं कर, तो सब यहीं रह जा छिया धिपले धिपले हेर देबै मौगी के। आ यखनी ढौआ ने लेल त फेर हम एक बाप के बेटा न आ देखिए केना ने मिठाई हम आब घोड़ा पर लादि के हम लाबै एते टा के एते भार लऽ के अबै। आउ भाई। आ तो देखिए घोड़ा पर मिठाई रे, लादि बीबी। के देबह। गई, गई। गुड़ कहिया देबह? बीबी रे रे एहि बेर भूसा लगल हुआ आ दोसर बेर घोड़ा पर लग गया तो घोड़ा के लिद्दी खइहे। एकर बहिन खतै घोड़ा के लिद्दी खाएब।